सच कहू तऽ एखन ओ दौर चलि रहल छै जकरा कहै छै संक्रमण काल, जे जखन हँ लहरि ई चैनल जे हमरासँ एतेक सुन्दर प्रश्न केलहुँ, बात केलहुँ। लहरि चैनलके बहुत बहुत शुभकामना, आशीर्वाद, खूब आगू बढ़य आओर नीक नीक चीज सब सामना आनय, तकर प्रार्थना अइ। नमस्कार मिथिला लहरि पर आइ सौभाग्यक क्षण छै कि राँचीमे त्रिदिवसीय सांस्कृतिक महाकुंभ झारखंड मैथिली मंच के द्वारा आयोजित है और प्रतीक्षारत छलहुँ हेँ जे कहुना स्वर कोकिला मैथिली स्वर कोकिला रंजना झासँ कहुना बातचीत भऽ सकय आओर सौभाग्य भेटल मंचके स्वीकृति भेटल जे हँ जाकऽ बातचीत कऽ सकै छी अहाँ। बहुत बहुत धन्यवाद मंचके आओर किछु प्रश्न जे करबाक एक सालसँ लगभग प्रतीक्षारत रही जे रंजना जी जखन भेंट हेती तऽ ई बात राखब। नमस्कार रंजना जी। जी प्रणाम। स्वागत लहरि पर आओर बहुत बहुत धन्यवाद। अहाँसँ प्रयास केने रही जे कहुना अहाँसँ जुड़ी। किछु प्रश्न छै जे लहरि करऽ चाहैए, जँ अपनेके स्वीकृति होय तऽ आगाँ हम बात राखी। कहू। अहाँसँ सङ्गीतके छोड़ि कऽ आओर कोनो प्रश्न नहि हैत। सङ्गीतके क्षेत्रमे अहाँके भगवती सर्वगुण सम्पन्न केने छथि। तऽ सबसँ पहिल प्रश्न इएह अइ कि मैथिल आओर मिथिला आओर मैथिलीके जे छात्र छात्रा सब छथिन हुनका कोन रूपेण तैयारी करबाक चाही जाहिसँ मिथिलाके जे संस्कृति आओर विरासत छै ओ बचल रहै? जी, सबसँ पहिने तऽ हँ सङ्गीतके शिक्षा लेबाक चाही, किएक तऽ बिना सङ्गीतके शिक्षा ले लेना लेने बगैर केओ बढ़िआँ नहि गाबि सकैए। आओर मैथिली सङ्गीत या कि कोनो लोक सङ्गीतके शिक्षा लेबऽ लेल जे बढ़िआँ गबै छथिन ओकरा लोक सङ्गीतके हुनकासँ सिखबाक चाही। जेना एखन प्रचलनमे छै कि केओ केओ नहि कहै छै कि हम लोकगीत किनकोसँ सीखै छी, जबकि बिना सिखले तऽ नहि हेतै। या तऽ नानी दादीसँ सिखलियै या मायसँ सिखलियै या केकरो सिखलियै, गाम घरके लोकसँ सिखलियै, तऽ ओ सामने नहि अबै छथिन कि हम फलानासँ सिखलहुँ ई बात। आओर प्रॉपरली धुनके साथ न्याय होबाक चाही। जेनाकि अगर हम मानिके चलू जे छठि गाबै छियै तऽ छठिके जे प्रॉपर धुन छै ओहीमे छठि गायल जाय। आब होलीके धुन छै, होली गायल जाय, चैतीके धुनमे चैती ही गायल जाय, आ झूलाके धुनमे झूला ही गायल जाय। लेकिन देखै छियै कि झूलाके धुनमे भोला बाबाके नचारी आओर नचारीके धुनमे झूला, तऽ ई तऽ धुनके साथ न्याय नहि भेलै, अन्याय भेलै। आओर लोक सङ्गीत धुन प्रधान छै, गीत तऽ ओहिमे किछो रहै छै, बहुत ज्यादा साहित्य नहि रहै छै, लोक भाषा छियै। तऽ विद्यार्थी सबके ई करबाक चाही कि ओ जे प्रॉपर धुन छै, प्रॉपर गीत छै, ओकरा पकड़बाक चाही। किएक तऽ एखन दुनू पीढ़ी, पुरान पीढ़ी सब भी बिसरि गेल छै, हमरा सबके एजके भी, हमरा सबसँ पीछो भी कनिटा बिसरि गेल छै, आओर आगूके पीढ़ी तऽ एकरा पकड़ि नहि रहल छै। तऽ एनामे की हेतै कि अपन ई सङ्गीत धीरे धीरे विलुप्त भऽ जेतै, आओर विलुप्त भेनाइ नीक बात नहि, किएक तऽ एतेक एहिमे आत्मीयता छै। हमरा कहैके मतलब कि जे कोनो समाजके आईना ओकर लोक सङ्गीत होइ छै। लोक सङ्गीतमे की रहै छै, जेनाकि अहाँ मिथिलामे छियै, मिथिलाके आबो हवा, मिथिलामे केना रहन सहन छै, की बात, मतलब ओहिठाम की की छै, सभटा ओ लोकगीतमे छै। तऽ अहीँके बातसँ बात करै छी, जेना अहाँ कहलियै जे लोकगीतके के धुन रखबाक चाही। तऽ एहिमे वाद्य यंत्र सब तऽ सेहो प्रभावित भऽ गेलै ने? एकदम, वाद्य यंत्र एकदम एकदम। जेना पहिले लोकगीत गाबऽ के लेल रसन चौकी, शहनाई, ई सब सबके यूज, पिपीरी जेकरा कहै छै, ओकर उपयोग होइत देखियौ, रहै। लोक संगीत मे की छै, एक तऽ लोक संगीत नामे से छै कि लोक मतलब देखनाइ भी होइ छै, लोक मतलब लोगो होइ छै। तऽ ओ संगीत जाहिमे समाजके आईना, समाज दिखै, जीवन दिखै, ओ भेलै लोक संगीत। ठीक छै? तऽ अगर हमर जीवनमे जेनाकि पाश्चात्य संगीत एकटा हावी भऽ रहल छै, पाश्चात्य इंस्ट्रूमेंट्स हावी भऽ रहल छै, ओकरा जाबे नहि अहाँ हटेबै ताबे लोक संगीतमे जे माधुर्य छै, जेनाकि अहाँके कोनो गीत गाबि रहल छै, ओहिमे ढक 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 बजतै तऽ ओकर जे माधुर्य खतम। किछेके गीत छै जाहिमे डांस छै ने, डांसके माध्यमसँ ने तऽ कनिटा ओकरा अप कयल जाइ छै ओकर ओकर तऽ ओकर रिदम के ऊपर करै बस बस रिदम के ऊपर। आओर जे गाना छै ने, गाना एते मधुर छै, एते मधुर छै, बिना साजके भी गबल जाइ छै। गाममे कोन साज बजै छलैया? वएह कहलहुँ। 10टा महिला मिलके जे गबै छलै, जे ओहिमे जे खूबसूरती लगै छलै, से अहाँ कहू जे एखन जे 50टा साज बजा दै छै तैयो नहि ओ सुन्दरता अबै छै। कारण ओ छै कि पाश्चात्य साजके ओहिमे उपयोग बेसी कऽ देलकै। अगर ओहिमे बाँसुरी, ओहिमे सितार, ओहिमे अपना ठामके जे शहनाई छै, ढोलक छै, तबला छै, परकशनमे ओरिजिनल परकशन, घुंघरू, अहाँके मजीरा, ईसब बाजै, अहाँ ओकर लुके चेंज भऽ जेतै। मतलब पुनरावृत्ति भऽ जेतै जे पहिले जे छलैए से आबि जेतै। एखनो देखियौ ने, अहाँ हमर बात करू तऽ हम जे गाना बनेलियै ओ एकदम प्रॉपर साजमे बनेलियै, ओहिमे कोनोटा पाश्चात्य म्यूजिकके ओहिमे नहि देलियै। तऽ लोकके आइ नहि बनेलियै, हम बनेलियै 2003मे, आओर आइ भी ओतने लोकके नीक लगै छै। एखन 2025 छै, 22 बरस भेलै ओ एल्बमके, परन्तु ओ एल्बम एखनो लोकके उतने आत्मीयतासँ सुनै छै। आ ओ कहै छै लोकसभ, हमरा जहिया भेट होइए, ओ फेरसँ बनबियौ, आओर गीत बनबियौ। तऽ ई छै ने। मैथिली संगीतके कतऽ देखै छियै आबऽ वला समयमे, मैथिली संगीत गीतके? देखियौ, मैथिली संगीत जे छै ने, मैथिली तऽ आब आब ऊँचा उठबे करतै, आओर ऊँचा उठतै स्वाभाविक रूपसँ। आओर किछु जे बच्चा भी सीख रहल छै आब, ओहो सब आगू लऽ जेतै। आओर ओ हमरा छै जे मौलिकतामे लऽ जाय। कनिटा अहाँके आइ 4टा प्रोग्राम बढ़ि गेलै, ओहि कारण हम किछु करऽ लागी, ओ अहाँके इतिहास नहि बनि सकत। तऽ हम अपना दिससँ इएह कहऽ चाहै छियै नया पीढ़ीके कि अहाँ चाहै छी इतिहासके पन्नामे हमरो नाम एकटा दर्ज हुए, तऽ धैर्य राखू, बहुत मेहनत करू आओर मौलिकताके बचाउ। मौलिकता ही संसार छै। सब देखियौ ने, अपना अपना मौलिकताके बचेने छै। राजस्थान अपना म्यूजिकमे कहाँ किछु ऐड केलकै? आइ तक नहि केलकै। फिल्मोमे गेलकै तऽ वएह सब केलकै साज लोक, ठीक ने? किछु नहि चेंज केलकै। तऽ हमसब किया चेंज कऽ कऽ दोसरके धुन अपनामे घुसा रहल छी? अपने धुन की सुन्दर नहि छै? अपन धुन देखियौ ने, कते जगह चोरी भेलै, फिल्ममे भेलै, लोक चोरी करै छै, दोसर भाषा भाषीके लोक चोरी करै छै। ओ बचाबैके बहुत प्रयास करऽ पड़त, प्रचार प्रसार करऽ पड़त सही सही। एखन सच कहू तऽ एखन ओ दौर चलि रहल छै जकरा कहै छै संक्रमण काल, जे जखन एक कोनो भी सुन्दर चीजके खराब करै लेल लोक तैयार रहै छै, तऽ ओ तैयार छै एखन, पूर्ण तैयार। किछु कलाकार मजबूरीमे कऽ रहल छै, किछु कलाकार ओहीमे आनन्दित छै, ठीक ने? किएकि हुनका प्रोग्राम नहि भेटतै मौलिक करलासँ, तऽ ओहि दुआरे ओ की करै छै, किछु ऐड कऽ लै छै। अपनामे। ओ एड कऽ लै छै तऽ ओ तऽ खराब भऽ गेलै। अपन देखियौ, ओ तऽ अपना ओ तऽ आदमी बढ़ि गेलै आगू, हुनका गाड़ी बंगला बहुत किछु भऽ गेलै, परन्तु सङ्गीतके ह्रास भेलै, लोक सङ्गीत सत्यानाश भेलै। ओ कनि क्षणिक लाभके कारण हम अपन संस्कृतिके, अपन भविष्यके खराब करबै, ई हमरा अधिकार नहि छै। बहुत सुन्दर। पाइ जे छै कते उपयोगिता रखै छै कोनो कार्यक्रम जे सङ्गीतके साधना साधक बनि कऽ कोनो मंच पर जाय या पाइके लऽ कऽ पहुँची, जे मतलब हमर कहऽके मतलब कि एकटा फिक्सेशन कऽ कऽ जाइ मंच पर, या हम साधक छी, नीक गबै छी, तऽ हमरा यदि मंच आमंत्रित करैया तऽ हमरा जेबाक चाही। आब एहिठाम हम आयब, आर्थिकके बात छै, आर्थिक युग छै। पहिने की रहै, राजा महाराजा या बड़ा धनपति कलाकार सबके बहुत सहयोग करै छलै। एखन कलाकारके नूनसँ हरैत तक खुद जुगाड़ करैके छै। ओकरो परिवार छै, बच्चा छै, ओकरो मोन होइ छै अपना गाड़ी पर चढ़ी, ओकरो मोन होइ छै अपना घरमे रही। तऽ अहाँ सब आयोजक सब नहि देबै ओकरा पैसा हुनका, तऽ कतऽसँ ओ करतै? लेकिन साधना अपना अलग जगह छै। बिना साधनाके तऽ गाना बजाना नहिए टा भऽ सकैए। अगर करै छै केओ तऽ हुनका हम कलाकार मानै लए तैयार कहाँ छी। कलाकार मतलब जे साधनारत, साधना केलकै, सिखलकै, पढ़लकै, बहुत ज्यादा साधलकै चीजके, तऽ ओकर गाना बजाना भी तऽ अलग होइ छै। सब केओ जनै छै, दर्शक भी जनै छै ई बातके। मुदा की छै कि कनिटा सब रङ्गके दर्शक छै ने, जे अहाँ ओहिमे जे कैटेगराइज करबै तऽ दर्शक तऽ सबटा सब रङ्गके पहुँचै छै। आयोजकके मजबूरी ई होइ छै कि अगर हम ए ग्रेडके कलाकारके खाली बजाउ तऽ जे ओ दोसर तरहके श्रोता छै ओ नाराज भऽ जेतै। ठीक छै, तऽ होइ छै कि एनामे कि सब तरहके बजा लेलक, ओहिमे भऽ जाइ छै मिक्सअप भऽ जाइ छै, मिक्सअप भऽ जाइ छै। आ ओ जे छै जे अहाँके जे सिखलकै पढ़लकै नहि, ओ अपनाके की बुझै छै जे हम जे साधना केलकै ने ओकरासँ बेसी ताली तऽ हमरामे बजलै। समझलियै बात? आइ काल्हि ताली व्यूज एहि पर कलाकार निर्धारित होइ छै, जेकि सरासर गलत छै, सरासर गलत छै। अगर अहाँके दिलके नहि छूलक, देह नचिए टा गेल, तऽ ओहिसँ की फायदा छै? दिलके अगर छू लेलक, जकर आवाज, जकर गायन, जकर कुछ, देखियौ गाना सन्देश परक होबाक चाही। जेना हमसब हमसब काल्हिए देलियै जे हम झेलम नहायब, हम सतलज नहायब, हम जमुना नहायब, त्रिवेणी नहायब, मुदा मिथिलेके जलसँ भरब गगरी। ई की कहऽ चाहै छै? जे हम सारा संसार घूमब मुदा हम अपना मिथिलाके संस्कार बचायब, अपना मिथिलाके सब चीज वरण करब। दोसर गीत छलै, हम दुनू मुँहफट मनमौजी कहबाक लेल छी आयल, बीतल जमाना ऐश मौजके मेहनतके दिन आयल। आखिर हम झूठ बजै छी? नहि यौ। की छै जे पहिने की छलै जे जमीन्दारी छलै, बहुत जमीन रहै, धन रहै हरेक परिवारमे, तऽ ओ की करै जे 25 बरस तक, 30 बरस तक लड़का लड़कीके तऽ खैर पढ़ेनाइए नहि रहै, लड़काके बात करी तऽ लड़कीके तऽ बियाह कऽ देलहुँ 18 सालके अन्दरे, 17मे, 15मे। तऽ ओ की रहै जे आरामसँ अपन रहै, बियाह भऽ बियाहो भऽ जाय बिना नौकरिए केला, आरामसँ छै, बापके सम्पत्ति छै, ओ पर ऐश कऽ रहल छै। लेकिन आब की छै कि अहाँके समयके अन्दर अहाँके ओ अचीव करऽ पड़त। अहाँके बाप की छियै ओहिसँ अहाँके कोनो कोनो फर्क। आब पूछै छै कि लड़का की करै छै, पहिने पूछे जे बाप की करै छै, की जमीन जायदाद छै। आब केओ लड़कीके माता पिता नहि पूछै छै जे बाप की करै छै या कि माय की करै छै या कि जमीन जायदाद। आब पूछै छै लड़का की करै छै। लड़का अगर किछु करतै तऽ लड़कीके नीकसँ रखतै, सीधा सीधा बात। ताहि दुआरे बीतल जमाना ऐश मौज के, मेहनत के दिन आयल। बहुत कम शब्द में आप बहुत चीज कर लिया। जी, युवा सब जे बेरोजगारी बेरोजगारी करै छै तऽ हिम्मत कऽ कऽ पढ़ै लिखै या जे करै। दुनियामे एकटा आदमी छोटका काज कऽ कऽ भी बड़का कऽ सकैए। एहन नहि छै सबटा सरकारिए नौकरी करै छै। एकटा छोट सनक चाय खोलि, दुकान खोलि कऽ लोग बड़का बात करै छै। देखल अहाँ खोजबै तऽ ढेर भेट जायत। सही बात। तऽ ई नहि होबाक चाही जे हमरा हेतेक हैत तहन हम किछु करब। इतनासँ शुरुआत करबाक चाही। सङ्गीतेमे मानिके चलू तऽ हम बच्चाके किया लऽ के चलै छियै? जरूरी नहि छै जे ओकरा मंच दियै एखन, परन्तु एखनसँ ओकरा देबै तऽ ओ प्रौढ़ हेतै धीरे धीरे। कोनो चीजके हमरा हमही केना भेलियै, हमरा बाबूजी 4 सालके अवस्थासँ मंच पर मंच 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 देखेलखिन। आइ तैँ हम एक छोट बच्चाके भी लऽ के चलै छी। बाबू तहिया तऽ हम नहि बढ़िआँ गबै हेबै, आब जेहन गबै हमर मुझे आब पता नहि छै, लेकिन बाबूजी हमेशा हमरा सङ्गमे रखलखिन कि 2टा या 3टा जे भी गीत गबियै लऽ के चलखिन। तऽ ओहिसँ की भेलै जे हमरा बहुत ज्यादा ओहिके प्रति एक तऽ प्रेम बढ़लै, दोसर कि सङ्गीत की छै, की भऽ सकै छै, संस्कृतिसँ किया एते लगाव भेलै, कारण बाबूजी छै ने लगाव केलखिन। संस्कार हमेशा पहनावा ओढ़ावासँ लऽ कऽ बातचीतसँ लऽ कऽ गाना बजाना तक मे हमेशा ख्याल रखलखिन करबाक चाही। तऽ ओहो ख्याल रखबाक चाही कलाकार सबके। आ दर्शकसँ बहुत अनुरोध छै जे खाली कहै छियै अश्लील गीत गाबै छै तऽ अश्लील गीत गाबै छै, अहाँ नहि सुनबै तऽ किया नहि गेतै? सुननाहार छै तखन ने। अहाँ गेनाहार एक छै। बेर सुननाइ बन्द करियौ, देखियौ गाबैवला किया बनेतै, सही। किया ओकरा पाइ काटै छै, पैसा लगै छै बनबैमे गाना। आओर नीक गाबैवलाके आ से नहि करबै, ओकरा नहि सुनियौ। अहाँ सुनियौ नहि सुनियौ हम तकरा नहि कहब, लेकिन नीक जे गाबै छै ओकरा तऽ आगू बढ़ाउ, ओकरा तऽ सुनू, ओकरा सुनू, शेयर करू, लोक तक पहुँचाउ, आशीर्वाद दियौ, स्नेह दियौ, तखन ने ओ चीजके आगू बढ़ेतै, नहि तऽ ओ भटकि जेतै तऽ रास्ता। अगर देखतै जे इम्हर इम्हर किछु नहि छै, हमरा एहिसँ किछु नहि हैत, ई गीत गाबि कऽ संस्कृति वाला गीत गाबि कऽ नून रोटी खाय पड़ल के आदमी तैयार छै। हमरा सब आइ तक अपन एकटा घर नहि भेल, आइ एखन तक भाड़ामे रहै छी, तऽ किया संस्कृतिवला गीत गाबि कऽ? लेकिन तकरा हमरा गौरव है, तकरा हमरा बहुत अपना आत्मसम्मान यऽ कि हम ई काज कऽ रहल छी, कि हम संस्कृति परक संस्कारके बचाबऽमे आगू छी, आगू रहब, जिम्मेदार छी एहि लेल, आओर गर्व है एहि बातके।